मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना चैनल यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना आधुनिक मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री अर्धनारीश्वर। हिनकर रचना संग्रह नीलकण्ठ मसा आइ हम एकटा रचना राखि रहल छी। एखन हिनकर रचना सब हम निरन्तर पटल परमे रखै छी। तऽ एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। तऽ बेस, लेल जाउ आजुक हिनकर ई रचना। रचनाके शीर्षक छियै सीता। एहन उमस नहि देखने छलहुँ। पंखा होंकैत होंकैत मन अकच्छ भऽ गेल। अनायास चलऽ लगलहुँ आ पहुँच गेलहुँ एकटा बड़का मैदानमे। बेस नाम चाकर एहि धरतीमे तेहन दरारि छल जे मनुख खसि पड़य तऽ निपत्ता भऽ जायत। रस्तामे एकटा परतीपर मालजालक हारके जे जाक देखने छलहुँ, शमशान घाटमे दू तीन टा अछिया धधकि रहल छल आ आब देखल ई दरारि, भेल जे अकाल तऽ महाकाल बनि गेल अछि। ई अकाल तऽ महाकाल बनि गेल अछि। किछु डेग आगू बढ़ला पर एकटा कृषकाय साधु देखेला। उमेरक ठीक ठीक अनुमान लगायब कठिन छल, मुदा 300-400 बरखक होइत तेहन सन बुझना गेल। साधु अपन जिज्ञासाक शमन लेल हम प्रणाम कए हुनक परिचय पूछल। परिचय? हँसि कऽ ओ कहलनि, के एहन छै जे अपन परिचय जानि जानि सकल होइत? खैर, अहाँ हमरा कोन नामसँ सोर पाड़ब से जानय चाहैत छी होयब, तऽ हमरा रावण कहि कऽ बजायब। रावण? हम चौंक उठलहुँ। रावणके तऽ त्रेतामे त्रेता युगमे राम मारि देने छलखिन, फेर अपने कोन रावण छी? हमहूँ त्रेतेके रावण छी यौ, लङ्काधीश दशाननक गुरु भाय। दुनू एके गुरुकुलमे पढ़ि रावणक पदवी पौने छलहुँ। रावणक पदवी? हम फेर अकचकेलहुँ। ओ तऽ हुनक नाम छल। नहि, से बात ठीक नहि। काशी विद्यापीठमे पढ़निहार सहाय, साहू, राउत, राठौर आदि भिन्न भिन्न उपनामधारी स्नातक यदि शास्त्री कहा सकैछ तऽ एक गुरुकुलसँ पढ़ि हमरा सभकेँ रावण पदवी भेटल होयत, ताहिमे अहाँकेँ सन्देह किएक होइत अछि? चलू, मानलहुँ जे अपने वएह रावण छी, तखन अपनेक उमेर? अहाँ 300 बर्ख टिकलहुँ अछि। ओ हमरा मनोरहस्यकेँ खोलैत बजलाह, दोसर 3000, तेसर 3 लाख आ केओ 3 कोटि टिक सकैत अछि। अहाँ एतबे बुझू जे हम त्रेतायुगीन रावण छी। बेस, हम किछु ढिठगर भए पुछलहुँ, मुदा एहि मध्य मिथिलामे अपने किया बौआ रहल छी यौ? बुझायल जेना हुनक मर्म स्पर्श भऽ गेल हो। ओ भावुक भऽ गेल छलाह। कहलनि जे ई बड़का परती देख रहल छी? एतहि सीता अवतरित भेल छली। आँय यौ, यौ हरक नाशसँ सीता निकलली, एहन बातके तऽ हमसभ गोनू झा सन गप्पीके गप्प हाँकब कहि खारिज कऽ देब। हम चोर कऽ उठलियनि हुनका। आइ अहाँसभ उपग्रह पर चढ़ि चन्द्रलोको जाइत छी वा नहि? ओ बुझबय लगलाह, जा धरि विमान नहि बनल छल ता धरि पुष्पक विमान कपोल कल्पने कहैत छल। दू अस्त्र आकाशमे टकराइत छल, तकर विभीषिका मनुख आ देवता देखैत रहैत छलाह। शास्त्रक ई बात हास्यास्पद लगैत रहल अछि, मुदा आब तेँ दूटा प्रक्षेपास्त्रक टकराहटि चित्रान्यास पर देख लेलहुँ अछि। चित्रान्यास? हम प्रश्न केलहुँ। अहाँसभ जकरा दूरदर्शन या टी वी कहै छियै, तकरे हमसभ चित्रान्यास कहै छलहुँ। यानि ओहियो युगमे छलै ई बात। आ श्रोतागण, ई बात जे छै से सभगोटा जनै छी जे महाभारत जे भेल छलै, ओहियोमे धृतराष्ट्रके जे छै से ओ संजय छलै, से सारा डिटेल जे छै से युद्धके जे छै से ओ टेलीविजन जकाँ जेना कमेन्ट्री करै छै तेना कमेन्ट्री करै छलै। वएह चित्रान्यास कहलखिन जे चित्रान्यास हमसभ कहै छलहुँ ओकरा। तऽ की ई बात सत्य मानि ली जे सीता अयोनिजा छली? हम सन्देह व्यक्त करैत पूछल। अवश्य, घटना एकदम सत्य अछि, मुदा ओ लेबरायल अछि एना कए जे सब सकनाइ कठिन। कने चित्त पित्त मारि यदि सुनि सकी तऽ हम सुना देब जे कोना की भेलै। ओ हमरा दिस तकैत बजलाह। कृपया सुनेबाक कष्ट कयल जाउ, हम प्रार्थना कयल। त्रेता युगक ओ काल अनेक उथल पुथलसँ भरल छल। विज्ञानक नव नव आविष्कार कए एक दोसरसँ बढ़क होड़ लागल छल। शिरध्वज शंकास्य पर विजय प्राप्त कऽ अनुज कुशध्वजके ओतऽ के राजा बना देने छलाह, मुदा हुनका संग वीतरागीके साम्राज्य लिप्सा नहि छलनि, तेँ हुनक इच्छा विज्ञानक शान्तिपूर्ण उपयोगके बढ़ेबाक छल। मुदा ताहि दिशामे किछु केने होथि से तऽ नहि बुझाइछ। हम गप खोदबाक उद्देश्यसँ कहलियनि। सुनिते राजा लग एक वैज्ञानिक आओल छलाह। ई बात जाके हम कहलियनि तऽ ओ हमरा कहलक, सुनू, राजा लग एकटा वैज्ञानिक आयल आओल छलाह। ओ अपन योजना हुनका लग रखने छलाह। सभ सभासद ओकर विरुद्ध भऽ गेल छलाह। राजपुरोहित विधाताक कार्यक्षेत्रमे मनुखक हस्तक्षेपकेँ उचित नहि मानैत छलाह। महामात्म महामात्य एहि नव अवधारणाक चलते उत्पन्न होमऽवला प्रशासनिक समस्याक प्रति चिन्तित छलाह। मुदा जनक द्वितीय अपन विशेषाधिकारक प्रयोग कए योजना मंजूर कए देने छलखिन। लगैत अछि शिरध्वज विदेहक संग विज्ञानी सेहो छलाह। लगैत अछि जे शिरध्वज विदेहक विदेह संग विज्ञानी छलाह। आध्यात्म आ विज्ञानक इएह मणि काञ्चन योग तऽ होयबाके चाहिऐक ने। हम अपन उद्गार व्यक्त कयल हुनका लग। हे, अहाँ सत्य कहैत छी। अहाँ सत्य कहैत छी। आ ओ समय छल जे योजनाके स्वीकृति भेटबामे बरखक बर्ख लागि बरखक बर्ख नहि लगैत छलै। सङ्गहि स्वीकृति भेटल आ काज आरम्भ भऽ गेल। ई जे परती देख रहल छी, एकरे मध्यमे एकटा विशाल भूमिगत भवनके निर्माण कयल गेल। अंडरग्राउंड घर, भूमिगत भवनके निर्माण कयल गेल। ई प्रयोगशाला छल। एकर सब व्यवस्था गुप्त राखल गेल छल। सब मिला कऽ 801 विज्ञानी काज करैत छल एहिमे। किछुए गोटाके समय समयपर बाहर जयबाक अधिकार छलैक आ सेहो भेष बदलि कऽ बाहर जाइके अधिकार तऽ छलै, लेकिन भेष बदलि कऽ ओ जा सकैए। प्रयोगशालाक सुरक्षाक विशेष प्रबन्ध होयबाके चाहिऐक ने। नव रहस्य चोराय बरखक फल एके क्षणमे खतम कयल जा सकैछ। मुदा ओहिमे अनुसन्धानक की हाल छल? हम पुछलियनि। हम हुनका पुछलियनि जे अनुसन्धानक की हाल छल? वास्तवमे योजना मुख्यतः दू चरणमे बँटल छल। एकर प्रथम भागमे ओहि गुणाणु यानी जीनके संग्रह करबाक छल जाहिसँ सर्वगुण सम्पन्न मानव शरीरमे अवतरित कयल जा सकय। एहि लेल विभिन्न गुणक श्रेष्ठतम ऋषिवरक रक्त संग्रह कयल गेल। ऋषिवरक रक्त संग्रह कयल गेल। दक्षिणापथक किछु श्रेष्ठ ऋषिक रक्त लंकाधीश रावण एहि हेतु पठौने छलाह आ एहि तरहें ओ प्रयोगमे सहायक भेल छलाह। मुदा दशाननक सहायता किएक लेबऽ पड़ल? हम जिज्ञासा कयल। बौआ, सभ युगमे ककरो उन्नतिसँ दोसराके आ विशेषतः पड़ोसीके तऽ ईर्ष्या होइते छै। बहुत पैघ बात लिखलखिन हँ। बौआ, सभ युगमे ककरो उन्नतिसँ दोसराके आ विशेषतः पड़ोसीके ईर्ष्या होइते छै। यदि अहाँ कनिए उन्नतिके तरफ जा रहल छियै तऽ सभसँ बेसी जे छै से ईर्ष्या अहाँके पड़ोसीके हैत। अहाँके जे पड़ोसमे अछि ओकरे हैत। सएह बात एतऽ कहलखिन। विदेह आ रघुकुलक सूर्यवंशीमे ईर्ष्या तऽ नहि, ईर्ष्या तऽ नहि, मुदा प्रतिस्पर्धा अवश्य छल। राजा दशरथ ऋषि युगके अनेकानेक प्रलोभन दऽ अपना ओतऽ लऽ गेलाह। हुनकासँ एकटा योजना बनाओल, तदनुसार अनुर्वर कोखिके भरबाक प्रयास भऽ रहल छल। अनुर्वर कहल गेलै जे उर्वर नहि हुए, जे अनफर्टाइल हुए, अनफर्टाइल कहल गेलै हँ अनुर्वरके। एम्हर विदेह विदेह शाखा ज्ञानक सभ क्षेत्रमे बहुत आगू बढ़ि गेल छलाह। स्वाभाविक छल जे विज्ञानोमे ओ अग्रसर रहय चाहैत छलाह। ई योजना ताहि क्रममे बनल छल। पश्चिमक एक राटक जे एहि ज्ञानसँ वञ्चित छलाह से पसिन नहि पड़लनि। ओ अपन सम्पूर्ण सामर्थ्य मिथिलाक एहि प्रयोगकेँ निष्फल करऽमे लगा देलथि। बुझाइछ एखनुक समय जकाँ ओहियो कालमे पश्चिमक लोक अपन वर्चस्वक लेल उचित अनुचित बिसरि जाइत छल। हम टोकारा हुनका देलियनि। युग बदलैत छैक मुदा समय चक्र एके एके रङ्ग घुमैत छैक यौ बौआ। युग तऽ बदलै छै परञ्च समय चक्र एके एके रङ्ग घुमै छै। ताहिसँ इतिहास अपनाकेँ दोहराबैछ से लोकोक्ति बनल अछि। ओ एतबे कहि कने थमि हमरा मोनकेँ चलैत चिन्तन चक्रक अनुमान कऽ पुनः अपन बात कहब शुरू कयल। पहिने तऽ ओ दशरथकेँ भड़केलखिन। पहिने तऽ ओ दशरथकेँ भड़केलथि मुदा जखन से नहि सम्हरल तऽ दोसर उपाय दिस उन्मुख भेलाह। संयोगसँ संग्रहित रक्तकेँ रक्तकोषमे राखल गेल आ किछु दिन बादसँ वर्षाक अभाव शुरू भऽ गेल। ओना ई हुनके सभके षड्यंत्रक परिणाम छल। ओ हजारक हजार साधुकेँ वेशमे पठाय यज्ञ एवं होमादिक लाथे अन्धाधुन्ध वृक्ष कटवाओल। उपयुक्त काजक लेल वृक्ष कटाइ पर प्रतिबन्ध नहि रहलाक कारण ई ई चालि लहि गेलै। फलस्वरूप वनक अभावमे बरखाक अभाव भऽ गेल, जेना आइयो भऽ रहल अछि। प्रतिपक्षक गुप्तचर सभ एहन प्रकार केलक जे लंकाधीशक पठाओल रक्त जाबत एतऽ रहत एहिना अकाल रहत। यानी ओ जे ऋषिगण सभके जे रक्तके सभके निकालि निकालि कऽ घड़ामे भरि कऽ रखने रहै तऽ ओहिठमा अकाल पड़ि गेलै। हँ, वनक अभावमे बरखाक अभावमे भऽ गेल, जेना आइयो भऽ रहल अछि। प्रतिपक्षक गुप्तचर सभ एहन प्रचार केलक जे लंकाधीशक पठाओल रक्त जाबत एतऽ रहत ताबत एहिना अकाल रहत। कठिनाइसँ बहुत मुश्किलसँ एहि अफवाहक पसाहीक शमन कऽ सकलाह। पसाहीक आगि जकाँ पसरैत एहि भ्रान्ति मध्य योजना की भेल? हमरासँ नहि रहल गेल तऽ हम पुछलियनि हुनकासँ। ओ निर्बाध गतिसँ चलल जेना किछु भऽ नहि रहल हो। 0सँ 20 यानी 0सँ 20 अन्तराल शीतांक पर राखल रक्तसँ गुणाणुके फराक करब बड़ जटिल प्रक्रिया छल। सुनियौ, 0सँ 20 अन्तराल शीतांक पर यानी 0सँ 20 डिग्री टेम्परेचर पर राखल रक्तके गुणाणु जीनके फराक फराक करब ओहिमे सँ बड़ा जटिल प्रक्रिया छल। मुदा एक प्रकारक रक्त रेचक यंत्र द्वारा ओकर पूर्ण विखंडीकरण कयल गेल। फलस्वरूप रक्तकण, जीवाणु, गुणाणु आ जल पृथक भऽ गेल। एहि तरहे धैर्य, सत्यवादिता, साहस, वीरता, क्षमा, सच्चरित्रता, फूल सन कोमलताक संग वज्र सन कठोरता, दृढ़ता, सौन्दर्य, श्री, वात्सल्य, स्नेह, सात्विक, प्रेमशील, उद्यमशीलता, करुणा, त्याग आदि केर सर्वश्रेष्ठ गुणाणुक संग्रह कयल गेल। गुणाणुक संग्रह कयल गेल। श्रोतागण, अखनो होइ छै। आब अखन जेनाकि देखै छियै जे जेना मेटरनिटी प्रॉब्लम होइ छै तऽ ओसभ जे छै से आर्टिफिशियल तरीकासँ जे छै से इच्छाके अनुसार जे छै सन्तान उत्पत्ति करै छै। आधुनिक विज्ञानके ईसभ चीज छियै। लेकिन देखियौ, ईसभ जे चीज जे छै से इतिहासमे पहिनहियो जे छै से अपना ओतुका आयुर्वेद एतेक एडवांस छलै। एहि प्रायोगिक सफलतासँ क्षुब्ध भए षड्यंत्रकारी बाह्य दबाव बढ़ाओल। ओसभ एहन प्रचारित कयल जे एहि प्रयोगशालासँ जैविक अस्त्रक निर्माण भऽ रहल अछि। अतएव एकटा बाह्य दल द्वारा निरीक्षणक सुझाव ओसभ राखल। मुदा जनक एहि सभ दबावकेँ निर्भयतापूर्वक अस्वीकार करैत रहलाह। एम्हर प्रयोगक दोसर चरण प्रारम्भ भेल, जाहिमे राजा शिरध्वज संग रानी सुनयना सेहो सहयोग कयल। रानीक कोन आवश्यकता आबि गेल? हम ने बिखियबैत हुनका पुछलहुँ। असलमे श्रेष्ठ मानुषिक निर्माण लेल श्रेष्ठ शुक्राणुक सर्वोत्तम अण्डाणुसँ निषेचन करायब आवश्यक छल। अतः वातानुकूलित कक्षमे, आब सुनियौ, वातानुकूलित कक्ष ओहियो टाइममे छलै, जकरा एयर कंडीशन कहै छियै, ए सी अपना सब अपना घरमे लगबै छियै। वातानुकूलित कक्षमे दुनूके शुक्राणु आ अण्डाणु क्रमशः निकालल गेल। भूमिगत ई कक्ष पूर्ण प्रदूषण रहित तऽ छलहे, सङ्गहि विधि विशेषसँ पृथ्वीक गुरुत्वाकर्षण बलके न्यूनतम कऽ देल गेल छल। सामान्यतः एहन प्रयोग अन्तरिक्षमे एक निश्चित स्थान पर प्रयोगशाला स्थापित केनहि सम्भव अछि, मुदा एतय एहन यन्त्रक आविष्कार कयल गेल छल जाहिसँ एक सामान्य कोठरीमे गुरुत्वमुक्त कए करीबवला स्थितिमे राखि कोनो प्रयोग एहि धरती पर कयल जा सकय। प्राप्त शुक्राणु आ अण्डाणुके 39 अन्तराल घटाउ, यानी माइनस 39, -39 डिग्री टेम्परेचर जकरा कहि सकै छियै, शीतांक पर राखल गेल, ताकि खगोलीय स्थिति मनोनुकूल भेला पर निषेचन कराओल जा सकए। खगोल विज्ञान विभागक ई निष्कर्ष छल जे ओहि समय विशेषमे निषेचन उत्तम रहत। पृथ्वी पर अंतरिक्षमे अवस्थित ग्रहक प्रभाव पड़ैछ, तकरा नकारल नहि जा सकैत अछि। हमरा तऽ लगैछ जेना अहाँ परखनली शिशुके बात कऽ रहल छी यौ। हम कहलियनि, हमरा तऽ लगैए जे अहाँ परखनली शिशुके बात कए रहल छी, टेस्ट ट्यूब बेबीके बात कए रहल छी। एहन तऽ एखनो होइ छै। हम हुनकर बात कटलियनि, तऽ बाउ, अहाँ ठीके बुझि रहल छी, मुदा विवरण किछु आओर छै। हँ, तऽ उपयुक्त समयमे स्वर्ण निर्मित एकटा परखनलीमे शून्य शीतांक पर दुनूक सम्पर्क एहि तरहे कराओल गेल जे निषेचनमे कोनोटा त्रुटि नहि रहै। एक मास धरि ई युग्मनज एहिमे रहल। तकर बाद सबसँ कठिन घड़ी आबि गेल, कृत्रिम गर्भाशयमे युग्मनजके साथमे राखब, पल्लवित करब छल। रबरके आन धातु सब मिला रबरमे आन धातु सब मिला एकटा एहन मिश्र धातु तैयार कयल गेल छल, हँ, जकर थैला गेन्दक ब्लॉडर जकाँ संकुचनके अवस्थासँ एक निश्चित आकार धरि पसरि सकैत छल। अंगुष्ठ मात्र गर्भाशयक एक एक घन हाथक एक घन आकार हाथक आकार धरि फुलनाइ आ सटकनाइ कठिन तऽ छल, मुदा जे साध कयल गेल। सङ्गहि ओकर अतिरिक्त दोबार पर मानव चर्म एवं रक्त द्वारा एकदम प्राकृतिक गर्भाशयके स्थिति लऽ लऽ आनल गेल छल। कृत्रिम गर्भाशयके अवधारणा आधुनिक विज्ञानक कृत्रिम हृदयक प्रत्यारोपणसँ उधार तऽ नहि लेल गेल अछि? हम मुस्कुराइत हुनका कहलियै, अहाँ जे बुझब से बुझू, हम तऽ वएह कहि रहल छी जे भेलै। हँ, तैँ चन्द्रलोकसँ आयातित एक मिश्र धातुसँ एक रक्तनलिका एवं अपराक निर्माण कयल गेल। लगातार 9 घण्टाक शल्य क्रिया द्वारा ओहि युग्मनजके कृत्रिम गर्भाशयमे राखल गेल। 2 सप्ताहक गहन निरीक्षणक पश्चात एकर सफलताक पुष्टि भऽ गेल। ई बात तऽ तखन ई ई ई बात तऽ तखन तखन धरि नहि भेलै, ई बात तऽ एखन धरि नहि भेलैक अछि। हम एहि घटनाके अभूतपूर्व होयबके इंगित करबाक लेल हुनका कहलियनि। सुनैत तऽ जाउ बाउ, ओ हमरा कहलनि, सुनैत तऽ जाउ बाउ। अरे, अतीतमे की की भेलैक अछि आ भविष्यमे की की हेतै, तकर ज्ञान जे रहितै तऽ अहूँ ईश्वरे ने रहितहुँ। ठीके कहलखिन। मनुख किएक कहितहुँ? हँ, युग्मनजके समीप अवस्थित कृत्रिम अपरा नालक रूप धारण कऽ पोषक तत्व भ्रूण धरि पहुँचेबामे समर्थ छल। एहि तरहे एहन व्यवस्था छल जे श्वसन समीर यानी ऑक्सीजन ओकरा पहुँचनाइ, जैव दहस्व सम्मिश्रण ग्लूकोज ताकतके लेल आ आवश्यक अम्ल आ रसक भ्रूण तक निर्वाह प्रवाह भऽ सकए। युग्मनजके भ्रूणमे परिवर्तित भेलाक बादसँ प्रथम चरणक समापन दिस कार्यारम्भ भेल। रक्तसँ शोषित गुणाणुके भौजनैक सङ्ग भ्रूणमे प्रवेश कराय महामानुषिक निर्माण दिशामे काज शुरू भऽ गेल। तेसरा दिन पर एक एक कए सभटा गुणाणुके सफलतापूर्वक प्रवेश करा देल गेल। भ्रूणक परिवर्तनक प्राप्त आलेखक विश्लेषणसँ पता लगैत छल जे एकर विकास असाधारण रूपे भऽ रहल अछि। साधु, अद्भुत, रम्यं च। हमरा मुँहसँ प्रशंसाक शब्द फूटि पड़ल। ओ हमरा बात पर बिन ध्यान देने कहैत रहला। ओ हमरा बात पर बिन ध्यान देने कहैत रहला, प्रयोग ससरैत गेल आ सफलताक आशा बढ़ैत गेल। एहि एहि एहिसँ उत्साहित भऽ जनक द्वितीय विचार व्यक्त कयल जे शिशुक अवतरण आश्चर्यजनक आ आकर्षक होयबाक चाही। सङ्गहि अकालकेँ दूर करक हेतु कृत्रिम बादल निर्मित कऽ बरखा कराय षड्यंत्रकारीकेँ करारा जवाब देब आवश्यक बुझायल छलनि। तदनुसारे गर्भाशयक अग्रमुख 10 हाथ नाम छल, जकर मोटाइ कोनो स्वस्थ शिशुके जन्ममे बाधक नहि हो ततेक छलैक। एहिमे विभिन्न प्रकारक रसायन युक्त एक तरहक एहन तरल पदार्थ छल जे ससरैत हँ शिशुके तेहन साफ कऽ दैक जे हँ जे दगरिनक पहिल उपटौनक काज नहि। पहिल बेर जे बच्चा जन्मै छै उपटौन जे पड़ै छै ताहि ओकरा कोनो उपटौनोके काज नहि पड़लै। ब्योँत छल जे नलीके मुँहसँ बहराइत मातर नाल आपसँ आप नाभिसँ फराक भऽ जेतै आ ढोरही स्वाभाविक आकारमे देखा पड़त। एखन तऽ चमनिआ सब काटै छै परञ्च ओहिमे तेहन युक्ति लगायल गेल छलै जे अपने आप ओ फराक भऽ गेलै। अग्रमुखक अन्तिम सिरापर माटिक एकटा ढेरी छल जकरा उर्वी नाम देल गेल छल आ हरक नाशवला बात। हम पुछलियनि जे हरक नाशवला बातके बारेमे किछु कहू। ओ हमरा बातके बीचेमे काटि कऽ उठला आ ठीके राजा गोदारन हरसँ एहि क्षेत्रक कर्षण करय अयलाह। जेहन होयबाक चाही तेहने भव्य आयोजन छल। अढ़ाइ मोड़ पूरा होइत मातर गोदारन उर्वीसँ टकराइत बढ़ि गेल। बुझायल जेना कोनो स्वचालित मशीनक बटम दबल हो। चिरोड़मे एकटा स्वर्ण परातमे बालिका अवतरित भऽ गेली। गर्भाशयक तापसँ वातावरणक तापमे न्यूनतम कारण जेना सभ शिशु कनैत अछि तहिना ओ कानि उठली। दौड़के रानी सुनैना जनकक एहि बेटीकेँ जानकी कहि छातीमे सटा लेल जे राजपुरोहित प्रयोगक प्रबल विरोध केने छलाह से उर्वीसँ निकललाक कारण उर्विजा नाम देलथिन आ हुनक पत्नी शीतसँ बहरेबाक कारण सीता नाम देलखिन। राजा एहि हलकर्षणसँ पूर्व पर्यावरण विनाशक प्रति जनगणमे सचेत केने छलाह। पश्चात कर्षणक श्रम आ ताहिसँ बहरायल स्वेदकण मुदा सभ किछु बिसरि आब ओ भूमिजाक अभिनन्दनार्थ होइत बरखाक आनन्द लऽ रहल छलाह। एखन अहाँ जतऽ ठाढ़ छी ओहि धरती पर। हँ यौ, वएह ओतहि विश्वक सभसँ विस्मयकारी वैज्ञानिक प्रयोग सफलतापूर्वक सम्पन्न भेल छल। संसारक सर्वोत्कृष्ट जैविक प्रयोगशाला छल एहि परतीक तरमे। हमरा बुझायल जे वृद्ध अत्यन्त भावुक भऽ गेल छथि। हम पुछलियनि, आखिर एतेक विश्वासपूर्वक ई बात अपने कोना कहि रहल छी? अपनेकेँ एहि धरतीसँ एतेक ममत्व किएक अछि? ओ अपन भावुकताकेँ संवरित करैत कहलथि, सत्य इएह अछि, कारण ओहि योजनाक संचालक वैज्ञानिक हमही छी। रावण कहलखिन, ओहि योजनाके संचालक वैज्ञानिक हमही छी रावण। हम आश्चर्यचकित होइत कहलियनि, रावण सीताक जन्मक प्रयोगकर्ता? वाह, रावण आ सीता! लोक सीताराम कहै मुदा अहाँ रावण आ सीता करैत छी। हमर देहके डोलबैत हमर पत्नी बजली, एहनो गरममे कोनो चट दऽ कोना चट दऽ निन्नो भऽ गेल आ सपनो देखऽ लगलियै? हमर पत्नी हमरा कहलनि जे एतेक गरम छै आ एतेक गर्मी गरममे अहाँके नीनो भए गेल आ सपनाइयो लगल यए। हमर नींद टूटि गेल। पुछलियनि जे की आबो गर्मी छै? नहि, आब तऽ बरखा शुरू भऽ गेलैक अछि, आब गर्मी कमलै अछि। आ हमरा बुझायल जेना हमर सपना सपना नहि सत्य अछि आ एखने रावणक नेतृत्वमे वैज्ञानिक दल कृत्रिम बरखा शुरू करौने होयत। ई बेस श्रोतागण, ई हिनकर रचना आइ अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। ई रचना सगर राति दीप जरा जनकपुरमे कथा गोष्ठीमे ई पठित भेल छलै। अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गे एकटा आग्रह जे ईसभ रचनाके पलखतिमे सुनब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सभके शेयर सेहो करब। अन्तमे हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीक कृपा सदिखन अहाँ सभपर बरखैत बरसैत रहए। शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।